3 दिन से मौगिया कुछ खाए पिए नहीं है। आय एना जे अन्न पानि बारने रहबै तऽ होश रहत अहाँके? आय हम तऽ इएह चाहबे करै छी कि मरि जाउ, चाहबे करै छी हम। बुझियौ, उठू ने, लिया खा लिया, खा लिया। कहि दै छी थरिया लऽ जाब तऽ सुन्दर नचा के फेंक देब, कतऽ ने मालूमो नहि पड़त। लऽ जाब तऽ थरिया अपन। अरे केकरा नहीं झगड़ा लड़ाई होए? आए कहू तऽ केकरा नहीं होए झगड़ा लड़ाई? अरे सबके देखे छियै श्यामो में झगड़ा लड़ाई होए, लेकिन एना नहीं, एना नहीं होए। हम भूखले प्यासले मर जाब मंजूर हा, लेकिन नहीं खाइब। बुलचुनमे के देखियौ, बुलचुनमे के काल्हि खुना श्यामो में झगड़ा भेलै, आँय? भेल आ फेर साँझ में जाके एकेठाम खाय लगलै, तऽ एना तऽ नहि रुसलकै। अहाँ रुसै छी तऽ अन्न पानि डायरेक्टे बारि दै छियै यै। नहीं खाइब हम कहली ना एक बार में, किया नहीं बात समझ में आवे हा? उठ उठ। गेलिए लसा। उठ उठ, खा लिया, खा लिया। की हम की करिए नहीं करिए से नहीं जाए। आय नहीं खेबे तऽ जीबे एको बेर जीबे गए? मर जाब मंजूर हा कहली ना, लेकिन खाइब नहीं। हे भगवान, ये अहाँ नहीं खाइ छी, हमरा नहीं अन्न घोटाइए। उठू ने ये। अहाँके दारू फैट जायत, जाउ ने खाओ ने, आ खुल्ला खाओ। कया टेंशन करै छी अहाँ? टेंशन किया करै छियै? आ खुल्ला खाओ ग, मन दिल खोल के, लेकिन हमरा नजर के सामने से दूर भऽ जाउ, चल जाउ। बहि राखि देलू, खा लेब। फेंक देबो भर के थारी नचा कऽ हम। बाप रे बाप, ओहि मौगी से तंग तबाह भऽ गेलू, तंग तबाह भऽ गेलू। एहि खाना नहि खा रहल अइ, बुझियौ तऽ हम कतऽ जाउ? जाइ छियै, एना कर छियै, बाबूके बजेने आबै छियै। की भेलो रौ बाबू? हाँ। हो की हेतऽ, तोरा पुतौहिए लागि के हम परेशान छी। की केलकौ से? की केलकै, एक राति हमरासँ झगड़ा भेलै, तू तू मेना भेलै। हाँ। आइ 3 दिन से जे अन्न पानि बारने है से बारनिए है। कोनो सामान सब नहि देलही? हो कोन सामान दिए हो ओकरा? तऽ से छन्नो घड़ी ओकरा सामाने घटल रहै देखै देखै। तऽ महिलाके होइ छै की सामाने चाही भरपूर। छोड़ ना। नहि होइ या नहि, ओकरा सामान चाही। अरे जे गलती भऽ गेलै से आब तऽ बुझै छियै, गलती भऽ गेलै तऽ रूसै से हेतै? तू यहाँ का आदत रहै रुसला से छै। कोनो काम बनतै? हँ, महिला सबके आदत होइ छै, लुसि रहल बस भऽ गेलै। कनि मना दहक ना। अच्छा ठीक छै, तू जो गायके देखे दुहा लिए। बुझा चला ना, हम देखबै सामने में हमर बहू। सामने में कहै में कनि अथी लगतै ने। हमरो जाय दे ना बाबू, मन छह पाँच करे। जब तक हमर बहू नहीं क्या तब तक हमरा मन नहीं लागल। ओ खेबे करतै, हम जेबै तऽ नहि खेतै से नहि। बुझा ने तू नहि मानतै तऽ तू जेबही तऽ जो। जाइ छियै, जाइ छियै, जा कनि मना दऽ। जो जो। जा मना दऽ। हमरा ताहि लए लागे है बुढ़बा की करतै घरमे, मनेतै कि नहि मनेतै? खियाइए दिहक। ठीक छै, हम खिया देबै। कनिया, की भेल? कुछ नहीं भेलै हन। केला एलखिन? हँ? ई कैला एलखिन हमरा घर में? अहाँ टेंशन लेबै तऽ सबके ने होइ छै टेंशन। हम नहीं कहै छी कि सबके टेंशन बैठ के बैठेला। किया ई नीक करै छियै? हमरा केकरो से कोनो मतलब नहीं है, हमरा ने केकरो से बजै के है। ककरो से ने बाजै के? नहीं। कि डाँर सब दुखाइए? हाँ? खसो हमर डाँर में, हमर डाँर से एकरा कोन मतलब छै? लौ मालिश कऽ दै छी। जाउ थैला सब कहि देलियै हन, चलि जाउ तो। नहि नहि, एते गुस्सैयौ नहि। लौ मालिश कऽ दै छी, खा लिअ ने। छोड़ि देथुन ने, जाथुन ने तऽ सब। नहि नहि, खा लिअ, खा लिअ ने। कहलियनि हम नहि खेबै, जाउ थैला सब। खाय पड़त। कथी लेबै तऽ हमरा कहू तऽ कथी ससुर लेबै? भऽ कऽ डाँट दबाबै छथिन। कथी लेबै तऽ हमरा कोन, हम आनि दै छी। ई आनि कऽ देथिन? हँ, आनि कऽ देबै। देथिन? कथी आनि कऽ देथिन? कथी लेबै अहाँ? की फरमाइश करै छियै? आँय? इएह कहथिन तऽ आँय, हम अखन तक कथी, हमर श्याम मरि गेल, श्याम हमर मरि गेल यऽ जे हमरा एकटा कान मका नहि हँ, एकटा कान मका नहि हँ हमरा नहि गारा में। देखथुन तऽ गारा हमर खाली खाली यऽ, खाली खाली हमर गारा यऽ। कथी लेबै? एकटा कोनो शौक सिंगार के सामान नहि आनि कऽ दैया। पाइ लिअ। अते पैसा से कथी होतै? कथी होतै 200 रुपया से? और हम और हम देब ने। ककरो तो। अखन जेबी में एतनिए छलै। कते लेबै तऽ, कते लेबै तऽ? कम से कम हमर शौक सिंगार के लगी 5000 रुपया चाहिए। तऽ 5000 देब ने तब लिअ ने। हाँ, अखनी 200 बाद न कहना 5000। सजा। हम देबे करब, हम जे कहि देब से देबे करब। हम भेल खाली जेहने खाली। हिनकर बेटा तेहने ही छथिन। हम ओहन नहि छियै। हँ, ओहन नहि छथिन। खाली खाली। नहि, हम जाय नहि खेबै, हटो, चल। आ, नहि। हमरा हिनका से बजै के नहि छै। नहि नहि नहि, खाली खाली। बजै के नहि छै हिनका से, जाउ एहि से। खाली बुझै छी इलाज करबऽ पड़तै कनि। कथी के इलाज करऽ पड़तै? दाँत आ काम धाम करैत हेबै तऽ दुखाइत हैत। हमर दवाइ दाँत नहि आनि दैत हैत, तेँ खोखियाइ छियै। कथी हम कथी कथी छी, बिलाइ छियै से खोखियाइ छियै? तऽ खोखियाइ नहि ये ने भेलै। काली बिल्ली छी हम से खोखियाइ छियै कि कुतिया छी से कुत्ता जकाँ भुकबै? ई नीक करै छियै, एना करै छियै तऽ मुँह तूह फुरा के। हम अपन मुँह फुलाउ दै चाहे छियै। पचकाउ, हिनका कोन मतलब छै? ओहिसँ शरीर कमि जायत ओ। कम बनैमे जेतौ। फेर समय लगतै। हमरा नहि चाही शरीर। की? कथी करबै हम शरीर लऽ कऽ? मन तऽ करे आगि लगा कऽ मरि जाउ। हँ? तऽ आगि लगा जेहो कऽ मरि बात जाय। नहि बाजै के सेहो बात सब बाजै छै। हमर बेटा दुख दैया? दुख दै नहि है तऽ दै नहि दुख। दुख दैया ओकरा तऽ गैर फाड़ि देबै, दुख देता। झूठो के ना। झूठे के की करै छियै? हम मने पुछबै ने। कथी पूछथिन, कथी पूछथिन? पुछबै ने बेटा के। दुनिया भर के तऽ दुखे दैया, हमरा दुखे दैया, ना कोनो शौक सिंगार है ना कोनो खाय पिए वाला। तऽ हमरा लग नहि बजलियै हँ कहियो? हिनका लग कथी बजिए? अपना बेटा के जाके कथुन गना, कथुन गना। जाके अहाँके कहबाक चाही। मारे तऽ नहीं है एक थप्पड़ आ गारि पर है के गारि पर है। खाली खाली खा लिअ ने। हमरा नहीं खाइ के, जाथुन लो सब। खा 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 लिअ, खा लिअ। नहीं खेबै हम। कतऽ गेलै बुढ़बा से नहि जानि। बथानो पर नहि छै, गाय ओनाही हुकरै छै। आ देख, अंगनोमे नहि कोइ छै। कतऽ गेलै हमर पुतौआ? आ नहि हमर बेटा छै। हमरा तऽ किछो नहि फुरै दैय। देख, कोइ छै अंगनामे? अते भुखाइए। गे दाइ, गे दाइ, ई टटियुआ बुढ़वा के देखो, आँय, पुतहु के टांग जाँतै छै ई मुड़ी मचरा। आइ तक हम बहू छलियै से आइ तक हमर टांग जाँतबे नहि केलकै, ई टटियुआ टांग जाँतै छै। आइए एकरा हम सबक सिखाबै छियै। नीक जी का। हैये। गे दाइ, गे दाइ, आँय, ससुर के लाइत लागि जाइ छै तऽ लोग गोर लगै छै, तकर बाद आँय रे तोर की अरे अरे। आँय, लाज लाज नहि होइ छौ जे की भेलै? पुतहु के प्यार के अंगुरी के फोड़ै छै, मटर तोड़ै छी? आँय, आ ई केहन छै? कहै छै ससुर ससुर वाला चैया लऽ जेबै। ससुर से कहूँ पैर जतेलकै हन? हमरा कुछ गई मैया, गई मैया, केहन घिनौनिया हमर पुतहु भऽ गेलै हन। किनकै छै। कथी पिनकै छै? पैसा उधर हल्ला, टका बात दो, मुड़ी दो, बचा हल्ला। तहिने। एते मानल जाइ छै एते। रे टुन, की बात है? पुतहु लगेनी पुतहु के बिछान पर आबि करै छी, ओकरा जाते छी, लोक जे सुनतौ थूके नहि देतौ तीन लोहिया। तू तऽ लोक भरोसे नहि छी, तू की देतै लोक? चलू तऽ उतर। हमरा जो जो, भाग भाग, नहि तऽ हम तोरे पिटबो तऽ के दै छौ। ओ ओ ओ करै छी। यार, एक तू हमरा पिटबिही? आँय? ओ ओ करै छै। अरे, बहु में आ पुतहु में अंतर छै कि नहि अंतर छै? आइ तक टटीवा तू हमरा जे छै से एना के माथो नहि आके दबेली आ तोरा टांग देखी तऽ देखता ससुर लगन। देखो तऽ केना माथा आर उघारि के बैठल छै। आँय, देखो तऽ एक बार चल चल पहिले टटीवा से चल। तोरा आज हम सतपुरखा से भेंट करै छौ। टाटी लोक इएह ने कहतै ये सएह के किया मारलकै मुड़ी माछरा काटीवा। आँय, आइयो जे छै से तोरा हम अथी करै छौ। आँय, आइ बाप से तोरा हम भेंट कऽ दै छौ। आँय, तोरा बाबा से छै, बाबा से भेंट कर जा। टाटी पर वाला मुड़ी मचरा हमर से माय गई मैं। सुन, अगर सर कुटुम तऽ सबटा घिना जेतै, हम की करम से नहि जाय। आँय, देख लेलियै दर्शक बंधु, आइयो ई कोनो शिक्षा नीक भेलै ससुरके? आँय, पुतहु सबके गेलै टांग जतबै लए। लेकिन देखियौ, अहाँ सबके हाथ जोड़ कऽ कहै छी, जे गलती हमर घरवला केलकै हन से अहाँ सब एना कखनो नहि करब। यौ, पुतहु आर बेटीमे कोनो अन्तर छै? लेकिन ओ तऽ जे छै से बेटिएके रूप बनि कऽ गेलै टांग जतै। लोक देखतै तऽ ओकरा जे छै से की कहतै? नीक कहतै?